केहन धोछिया हमर पुतहु भऽ गेलै से नहि जान। एकटा घरके काम काज नहि नीक लगै छै तऽ ओहि अगुआके बज्जर खसतै, आगि लगतै, लुत्ती लगतै। तेहन पुतहुसँ हमरा मन बरहूसँ कऽ देलक जे बाजऽ नहि दैए आ जखन तखन चलि जाइए। आ एकरे देखौ से जे छोटका बेटाके करबै तऽ ओहो मौगी तेहने भऽ जैतै। हमरा तऽ किछु नहि फुराय दैए। माँ गे। केना की भेलो तोरा? भौजी का खाना, कनी खाना दे त भूख लागल। तर तरैले आबै छै, जो परसि कऽ खोग बौआ। हम परस के खाइयो, हम परस के भौजी का। तखन से दूरा पर गोबर करसी माल जाल के घास लऽ कऽ अयलहुँ, अंगना में तीन ठाम लागल छै तऽ सब करै छै। हम की जान गेलियै मौगी कतऽ एका दीपनी दीप नेसने बोलै छै कतऽ कहाँ। माने देखली नहीं भौजी के आय? अलियन तऽ अंगना में रहै। ये आजकल बहुत बड़ा कुकुर भौजी सब रहे देखे बैठल, उ तऽ बचि गेलै। घरो या खुल्ले कऽ कऽ देखै छी, देखै छी केबाड़ आर लगा कऽ गेलै हन। देखी, देखी देखी, देखी। देखै छी या पागल खुल्ले जे छै पागल से हो लऽ गेलो कऽ ना, चलि पागल जाइ हो छै। गेलो ना। बुझली दुनू घर के छोड़ खोल के छोड़ के चल गेलै। एकटा कोनो आ काम चोरी काज जे नहि। हो जतो तब सोना चांदी है घर में, हैं? तकर बाद जे छै से ठीक हो जाए। छौड़ा चकठबा के कहै छै तऽ कहै छै जे भरि दिन मुनहर में रहतो, हमर बहू के एते शासन नहि चला। के भैया? भैया हाँ। को भैया तो हो गोर गेलो छै मौगिया ने, हवा। रे गोर जे छै ने से सुंदरे के धो धो के हाँ तो चाटै धो धो छै। के चाट तो गोर गोर मौगी के देखे हो ना खाली। उ ना के भेमहा जे छै से अपना देख, देखी ने गे माय, देख। कते नीक जे छै से बेटा के बियाह केलखिन आ कते जेना जेना ओकर साउस कहै छै, देवर कहै छै, तेना तेना चलै छै। आ एगो हमरा छुलासन के तेहन से करा देलकै जे बाते नहि मानै छै। देख आब बहुत हो गेलो, भौजी पे आब शासन कर, बहुत हो गेलो, छूट दे देली। कथी करबै रे? तऽ तूहो तऽ छी, तूहो तऽ कहि सकै छी। के तऽ हम केते कहिया? हम जे कहबै तऽ कहते हमर तू अथी गार्जियन, तू ना गार्जियन छी। अखन तक मऊ के कतौ पता नहि छै। माथा ने हमरा काम करैत रहैया धोछिया के। आ तऽ इएह होइया जे ओकर नंबर, अरे नंबर नहि कतौ मिल रहल छै। जुग नंबर जमाना मिला के ओकरा बाप के फोन करै छै आ कहबै टटीबा के लऽ कऽ चलि जाला। हैया हैया अइलै एक आदमी। कथी कहल बाजी? जाइ छै? ई पहिले कहू जे साउस माय नहाय जे अंगने अंगने कतऽ घुमल बोलै छियै? कोनो काजे से गेल छलियै ना? कथी कम कम कथी खर्ची भऽ गेलै रहए कि राशन आनै लए गेल रहियै? ओ तऽ कथी आनै हुकूमत लए नहि गेल? जानब तऽ अहाँ जे कहै छियै हमर साँय छी, है, हमर साँय छी हुकूमत चलायब। घर के आदमी छियै ना? आँय? घर के आदमी से कथी हमर मालिक? कथी माने घर हमरा जतऽ मन होतऽ घर ततऽ। खुले छोड़ के चल जेबै? हाँ। मौगी। नौकर छी घर के हम। हमरा बेटा पर जे तू हुक्म चलाबै छी तऽ ई सब नहि कहते जे हाँ ये भौजी कतऽ ना जाइ एकरा छली। बेटा पर हुकूमत नहीं नहीं, चलाबै हम हम। पूछ नहीं सकै छी। एकरा बेटा पर हुकूमत नहीं चलाबै, लेकिन हम ककरो बाप बेटी छी रे तऽ हमरा बाप। हुकूमत चलतै लोग। कते गो लगै छै जे ना कते गो जकरा एगो जे छै से पानि पीला लोटा नहि देलकै, सुतै ला एगो पटिया नहि देलकै, आ ताहिमे के गाल कते गो छै, की? गाल कते गो। तऽ की तरवा तर में रहिए ककरो? कोन जे छै से सैडाही से तोरा जे छै से सिखा देलकौ हम हन? मनुख नहीं छी, केकरो नहीं जा सकै छी, की नहीं कोई हम सिखा कतौ देलकौ नहीं जा हन? सकै छी। कहै जे साउस छलियै। के देवर के सबके तू एना एना करिहे, कोई सिखेलकौ हम हन? बच्चा छी, कान में हमरा सिखा देलकै, अइलियै या लड़ऽ लगलियै। कहै छलियै कान तोरा हमरा देखा बैसा सोनी देलकै। में, भैया के देखा सोनी में के भौजी न हो ठीक त नहीं, लड़की बड़ा सुंदर है, मुंह कान पर अपना पर जब पड़ै छै ने तऽ फैशन भऽ जाइ छै आ लोक के कहै छै जे मौगी के देखै छै तऽ कहै छै हमरा एहन होती तऽ काट के गाड़ि दितियै। हाँ, तऽ काट एहन के मौगी गाड़ि रहतै तऽ दितियै। काटि दितियै। ए, रे बौआ। दूध पीने घूमे मौगी के। ज्यादा रे मुंह देखलियै तऽ एते चौकट से एते सुंदर छै देखे में, हम की जाने गेलियै जे अंदर में जे हम छै तऽ से ओहि दिन नहीं पसंद कलियो छल तऽ तूहे सब कहली हमर पुतहु तोरा अच्छा है। पसंद केने रे, रे मौगा, रे मौगा, देख, देख, भारुआ, रे भारुआ, तोरा हम पसंद बोल- केने। हम बोल देबो हमर कुछ से कर देबो। हमरा नहीं बोले पसंद के छै, केने। मुंह नहीं लगा, चुपचाप जो अपने से काटि कऽ खाना खा लेगो। हम नहीं खबो, नहीं खबो, जो, नहीं जो खबो। ने रे हम देखै छियौ काकी किल्ला जे छै से तऽ तखन से कए गो समाज भेज देलकै हँ। गई, इधर सुन, हुकूमत इधर हमरा सुन। पर जनाबे ला तऽ महारानीये के डोला में इधर राख सुन ना तू। हगै हगै धचिया, किया तोहरा बेटा कोना गारि दै छी गे? सारा धुआ रे। जो जो हम जाइ छी। नहीं रे देवर छा तऽ देवर छा छोरा करा। बासिए में छलै अइले खाइ ला से देखी निराशी के बेटी केना केलकै समझ नहि होइ छै। कोइ नहि हमरा लोक नीक कहैया, एहन धचिया खाली गोर देख कऽ रहलै। जाइ छी कनी मंदिर पर, कनी आराम करब कनी। हैं? सार पागल के हो गेलै। सरकारवा खाय ला गेल वोट लेबा छलै, काल में भौजी। सार सब आबि जाइए, दिमाग खराब करिए। भैया हो। हाँ, कतऽ जाइ छै? की कहियो, हमर दिमाग खराब है। अरे सुतल छलहुँ केहन बढ़िआँ सा, लाइटे चलि गेलै। कहलियै जाइ छी पोखरिए पर, जाइ छी मंदिर पर कनी आराम करब। ओ, की कहियो हम घर के अथी हाल। अथी भऽ गेलौ तोरा? ओ हमर भौजी ना है एक नंबर नत्तीन है। नट्टीन छौ। गेल हम खाय लेल आ से देखो एक तऽ घरमे रहे न है आ केबाड़ी खोलि के चलि गेल छलै बिना बतैले आ हर दिन कहियो नहि रहे घरमे आ जे बोललियै से कहै तू हमर साँय छै तू हमर साँय छै। आब साइकिलो गिर जेतै से तेना कहै छौ रे। ई बोले हम की घरके आदमी नहि छियै, हमर कोइ वैल्यू नहि है, माने कि नहि कमाइ छियै तऽ हमर मायके एक अथी चारि बात कहि देलक, हमरा कहि देलक। रे एकटा बात कहियो बुरा नहि मानिहे। किया बुरा मानबै बोला ना। नट्टिन के साथ साथ ने तोर भौजी एक नंबर के छिनाइरो छौ, बुझला ने? अरे ओ तऽ हम बुझै छियै। दिल्लियो में गेलो, दिल्लियो में यदि भेजबो करबिही तऽ फेरो उड़हरि जेतौ ककरो साथ में। ओ तऽ केकरो आब एगो नहि रहै दे, सबके बाते कहे। सुनै छौ घरोमे तोरोमे नहि रहै छौ, साउस तोरा माय सबसँ लड़ाइ झगड़ा करैत रहै छौ। अरे आइए तऽ झगड़ा हो गेलै, चारि गो बात कहलकै। हम की कहियै माँ अगर मारबै तऽ कहै कि हमर देर होके मारे है। एहन कहूँ खाय ला गेलहुँ हम, खयबो नहि केलियै, गुस्सा से हम भागि गेलियै। मोन खाना खराब तऽ खा लेतै। कथी खाइए? तऽ एना तऽ रोज जे छै लड़ाइ झगड़ा करबही तऽ फेर कते दिन जे छै भूखे प्यासे रहबही? जब भी हम खाय ला जाइ छी तभिए झगड़ा होइ, एहि लेल हम भागि जाइ छियै। तऽ माय नहि दै छौ खाय लेल रौ? ओ मायके की कहतै, भौजी बनबे है तऽ माय की कहतै? माइयोके मारे लगे। आब हम की करै, एहन नतिन है हमर। एहन बदमाश छौ? एहन बदमाश है। हम कहै छलियै मायके कि गे भैया के लड़की ई ठीक नहीं हो, नहीं गोर की पर चलि गेलै मुँह कान पर। रे आइ काल्हि जे सूरत पर जे जाइ छै ने, जे जते गोर रहै छै तते जे छै अंदर से तऽ खोखला ओहे रहै छै। भोगि रहल है हमर माय, भोगि रहल है। जो जो चल का तू जा की जा कहियो जा तोरा। छो भैया, जा जा। दाइ गे दाइ, भगवान केहन हमरा जे छै से दऽ देलकै हन पुतहु। आँय ओहि नक भेमहाके नीक नहि होइए, एहन जे छै छुछनरिया पुतहु हमरा भऽ के गेलै। छुछनरिया भऽ गेलै काकी? की भऽ गेल? की कहूँ बौआ। की भऽ गेल से? सात घर दुश्मन के ने हमरा पुतहु एहन दिहे। की भऽ गेल से काकी? एक रत्ती ने हमरा बेटाके देखऽ चाहै छै ने मौगी हमरा देखऽ चाहै छै। एनी टाइम झगड़ा करै छै आ कतऽ कहाँ भरि दिना की करत अङ्गने अङ्गने कतऽ कहाँ रहै छै मौगी से नहि जानि। तऽ जाइत हेथिन कोनो काम वामसँ, बुझलियै? आब पहिले वाला थोड़बे ने आब हुनकर आदत छै। ओ एक बार जे दिल्लीमे फँसि गेल रहथिन ने बज्जर पता खसै अइ हमरा। इएह काण्ड देखलियै जे ओतऽ एतऽ करै छलै तऽ हमर बेटा उठा कऽ दिल्ली लऽ गेलै। हँ, हँ, आ दिल्ली गेलै तऽ फेर तेहने देखबे केलियै, ओतऽ हमरा बेटाके पेड़ रहै आ कतऽ कहाँ फरार भऽ गेलै रहए। हँ पता अइ आ हमरा। फरार भऽ गेलै तऽ फेर ओतऽसँ लऽ कऽ हमर बेटा दऽ गेलै एतऽ आ एतऽ जे छै से मौगी वएह काण्ड करि रहल छै। केहन बात करै छै, एतऽ कतऽ करथिन एहन काम? हैं एतऽ के के करतै? ई बप खाउ की तेहन करै छै नक भेमहा के बाजार अखने भेटल खसतै। छलै अहाँके बेटा। एहन सब बियाह करा बेटा देलकै। बेटा के खाना केला नहि देलियै खाय लेल? की कहूँ, 1 से 28 सए छौड़ाके गारि दिअ लगलै। कखनो नहि बुझै छै जे हमर देओर छी, देखऽ नहि चाहै छै मौगिया जनमलबा डाही। पता नहि कोन जन्म में अहाँ जे छै केहन पाप के लिए हमरा बुझाइ पड़ैया कोनो छौड़ा मुनसा कि छौड़ी मौगी के सिखा देलकै। के बियाह करवा देलक? उ नक भेमहा उ पवारी टोल के जे छै। ये तऽ अहूँ जे छै अगुआ तकरे देखलहुँ जकर बेटी पहिले उड़हरि गेल रहै। हैं यौ बौआ, हम जानै छलियै अपना बेटाके देखलियै बेटी उड़हरलै, बेटाके कते नीक लड़की सब बियाह करेलकै, आ हमरा कोन जे छै से लऽ कऽ दऽ एलै कोन हमरा तऽ खानदान लागत जानि बुझि कऽ जे दऽ देलक, बुझलियै? हम हमरा तऽ की कहू अहाँके, कथी कहू, जाउ कोनो बात नहि, अहाँके तऽ अपने की 10टा कोने दऽ बात अथी करै छै। 10टा दऽ कहलहुँ की बौआ, कहू ने जे कनि चाची के भेज देतै हमरा अंगना जे मौगी के समझा देतै, हमरो गरियाबैत नहीं ये रहैया। काकी हमरा नहीं ये बेटो के गरियाबैत बुरा नहीं मानब काकी, बुरा नहीं मानब, हमर माय अहाँके घरे तऽ नहि जा सकैया, घरे तऽ नहि जा सकैया। बौआ, अहाँके पुतहु अहाँके सब माँ नहि जा सकै छथिन। आँय आइ केना नहि जेथिन? सासु माय भेलखिन के समझा तखन अहाँ बौआ अहाँ तऽ नहीं ये देवरे काकी, लगबै। एहन एहन जे छै छिनार मौगी सबसँ हम दूरे रहै छी, बुझलियै? दैया गे दैया, केहन कुलक्षणी मौगी भऽ गेलै से नहि। हाँ माय, गोर लगै छियौ। जे की नीक रहब एहि घरमे, कोनो हमरा सुख चैन से रह देत कोइ नहि, खाय लए नहि पचऽ दैया, तेतने बुढ़िया मौगी लड़ाइ करै। भौजी आ जोन भौजी कनि खाना दू तऽ। ठीक छौ, रख। केकरा से बतियाइत रहै छियै? हैं खाना दू ना। खाना हमर सैं छियै, अहाँ ड्यूटी से एलियै या एना जे के- गरमे गरमे परोठा भुजिया। एना किया हटि के बोलै छियै? हैं हाथ नहीं चमको हमरा पर, हमर घर वाला नहीं छै तो। घर वाला नहि छी, देर छी ने? हाथ में देर छी हाथ ने? में घुन लागल छौ, कोढ़ी फूट गेल छौ। अहाँ की बैठल छी तऽ आँय? अहाँ दे नहि सकै छियै? तोरा बाप के नौकर छियौ हम, जिदहा मरल हवा माने सबके खाना दे देबै तऽ बाप के नौकर हो गेलै? से के देखो देखो हम भाभी। नौकर छी। औरी कहे औरी देखा त औरी तोड़ के मुँह हम सम्हार के पिछुआरा बात करू, कह दै में छी। घुसेर देबो। माने छोड़ि दै छी सारा तऽ अहाँके दिन। की लागत? जे भर से भौजी पानि दिया था, भौजी कपड़ा धो दिया था, फल्ला कर दिया, चिल्ला कर दिया, रे तोर भाई के बहकी तोहर बह रे, रे तोर भाई के बहकी तोहर ऐ, बह। हमर भौजी छियै ने? हैं भौजी ज्यादा मुंह लगा के नहीं बात करू, कह दै छी। नहीं कहै छी, एके सबराक में हम छुल छुल मुता देबो, बुझला? सैंजा के शासन दैया हमरा। ए ज्यादा बोलू ने, कह दै छियै, हमरे बहू नहि छी अहाँ। तब ओ बात कऽ देती हम कथी बुझि लेलियै ओ हमर भैया के हमर भैया देसन हमरा बुझि लेलियै हाँ, जे दिल्ली में पकड़ायल छलै अथी 4 दिन गायब छलियै हैं ए, हाँ। हमर भैये छल से छोड़ देला हाँ गायब छलियै 5 दिन के बाद जकर हम बहु मिलियै। गायब रहै तकरा पेरू में दर्द नहीं होइ छै तोरा किया टीस मारै छौ रे हाँ तऽ तोरा हमरे किया बहने बिरखी छियै। उठै छौ तब बतेतू अहाँ हाँ? के ए अपन मौगी जब उहरी मिल जाइ छै ना त लोग कहै छै फैशन होगी हमर ई तो बाप किया फैशन हमर होगी। बाप हमर बाप आ किया दोसर के जब भेल तहिना दामन उघार उघार के देखल फलनामा के बेटी के ना फलनामा के मौगी के देवर छै देवर जकाँ रह तब ने अहाँ से हमरा देवर केकरो छै से नहीं देवर पहुँचे। जकाँ रह काढ़ के दै छियै खाय ला हापुर हापुर खाइए ककरो कहिए नहीं नहीं कहै छी तोरा भैये है से छोड़ दे अहाँ के कह दै छी तऽ मन तऽ करे कि भैया कपार तो फोड़ दै छी भैया हम छौ। अहाँ के हमर साथी जे हाँ? नहीं देबै नहीं देबै अहाँ खाना ए कहि रहल छियै ने हाथ नीचा को हमरा पर आबे दियौ देवर छै तऽ आबे दियौ माय के तब ए हम माय बताबै। हमर भाव कबार लेतौ भाव कबार लेतौ कितना बेर तऽ छोटा सा तिरी मिरी कऽ देले छियै आदि जगह थकुच देने हाँ छियै तऽ आब नहीं हम छोड़ब तोरा अहाँ से के मुँह नहीं आब नहीं लगबेबै छोड़ब तोरा से मुँह नहीं लगबै छी बाप रे एहन नटीन एहन नटीन हमरा तऽ लागे दालि में कुछ काला है खन फोन केलियै हैं से कनिको चैके नहि छै कहलकै अबै छी अबै छी हैं आ हम यदि जे छै इंतजार कराबऽ लगै छियै तऽ फुलाही मौगीके जे छै ने पिछवाड़ासँ जे छै नेडी निकलऽ लगै छै कखन से आके ठाढ़ छी कखनसँ हम इंतजार करै छी ये निकलऽ में हमरा ये। टाइम लग जाइ छै ए, टोल पड़ोस के लोग सब टोकऽ ककरो लगै औरो से बात करैत रहै छै की हैं पर अहाँ शपथ कहै छी अहाँ अहाँके अलावा हम ककरो से गप नहि करै छी हम अपना घरवाला आधा से तऽ घंटा गपे से नहि हम करै छी इंतजार करै छी कते बेर खैनी खैनी लगा लगा कऽ जे छै हमर जे छै ने ठोर जे छै ने फुलि गेल देखियौ कहलहुँ हाँ। जे परसू कोना हल्ला होइत रहए घरमे ओ हल्ला होइत रहै हमरा टोलमे ने जेना हम अहाँ नहि भेटै छी तहिना जे छै से एगो भाग्य बुझलियै तऽ हमर सास आके हमरा बहुत मजे ना आबऽ लागल हँ मौगी तोहो घरसँ बाहर रहै छै कहीं तोहो ककरो रखने होबी लेके भागि जेबी बुढ़िया तऽ बुढ़िया बुढ़ियाके पाछा पाछा कर लुट्ठा जे छी हमर दियोर हँ एक नंबर के हरामी यौ हाँ एक फुचका नंबर के हरामी। से हमरा मर्दावा जकाँ शासन जमाए पास घटा हाँ चलू ने कने झाड़िए में झाड़ी में हम नहीं जेबे बाप रे भुइला चट गेल रहे से सौंसे हमरा हवा आइ गेल आ ये गड़ि तऽ गेल रहा हमरो लेकिन की करबै मोन जे छै ने मोन करिया जे छै दूधमे दही गिर जरन गिराबक सुनू ने अहाँ तऽ पाइ वाला छी चलू ने कहीं होटले नीक जकाँ लेके 2-4 घंटा रहू ठीके छै लेकिन अहाँके सास ससुर तऽ नहि कहत ये कहना तऽ हम गुदानमे ठीके नहि छै करी एहन करै छै ने हाँ। दरभंगामे जे छै ने हाँ। दिल्ली मोड़ के पासमे टोयो टोयो जे छै ने होटल छै बुझलियै तऽ ओतऽ जे छै गुपुर गुपुर करब ओ तऽ बुझली घुपुर घुपुर करबै लेकिन जाइते जे टोयाबऽ लगतै तऽ कथी टोबियाबऽ लगतै नाम छै ओ नाम छै होटल टोयो के टोयो। नाम छै ओतऽ इएह कामे सब होइत रहै छै अच्छा लवर सब मिलैत रहै छै बुझलियै देखियौ हाँ तब झाड़ीमे जे छै भैया तना घरे चलि जाउ हाँ। आओर तऽ काल्हिके प्रोग्राम राखै छी सवेरे सकाल की हाँ ओहि साल हम सवेरे अहाँके निकलब आ साँझ रातिमे चलि फोन कऽ देब अहाँके हम। ठीक ठीक जाउ बाय I love you I love दिमाग खराब करके रख देलक हमरा बाप रे थूक ए ले चला रे हाँ कथी रे तू थूक केला फेकली रे रे साल तो देखो थूक नहीं फेंको तो कथी फेंकियो हमर मुंह खराब गंगा है जी- रे, हमर रे मुंह साल, खराब तोहर है। मुंह नीक छौ कि खराब छौ से हम थोड़े ने देख ज्यादा हमरा गुस्सा नहीं लड़ो तोहर सबके कैरेक्टर माने नीक तोरा छौ देख के अगर थूक तोहर फेंकबो तो देख- तोरा की लगतो रे तोहर सबके कैरेक्टर नीक छौ कथी हमर पूरा कैरेक्टर गांव नीक के बदनाम कऽ के रखने छी। ज्यादा मुंह पूरा खराब गांव के बात बदनाम कर कऽ देली। कथी के भौजी 4 दिन ले किछु ने गायब रहल छै किछो केली भौजी के हैं देख किछो बोले केली तो झगड़ा कर अभी जे छौ विक्रमा से जे फसल छौ भौजी चोंच में जे चोंच मिलाबै छौ से नहीं पता छौ हैं ज्यादा हमरा ए, भौजी के बारे में मार बोल पीट नहीं ने। करै छौ। सार अपना पर जहन आबै छौ तऽ त्राहिमा मच छोड़ो जाइ तोरे छौ। भौजी तोरे भौजी छलो रे, हमर भौजी कहाँ छौ हमर भौजी कतऽ से आबि गेलो तोरा अभी किछो नहि हेतौ तब हमरे भौजी पर किया नहि जान तो हमर भौजी से आके नहि पूछै छियै भौजी ककरा से ककरा चोच मिलाबै छियै हैं केना नहि पूछै छियै आ जे- दोस्त अगर नहीं रहते ना दोस्त नहीं रहते तो साला हम तोरा मुंह कान फोड़ देती कह देती तू मुंह कान पर हम तोरा कुंडी कुंडी काटि देतियो हैं तू हमरा चिन्हल है तो अपन भौजी के कहियो पूछली ना से बतो तऽ भौजी जे सब दिन जे गायब हो जाइ छौ रे हमारा सुबह घर में कुछो फूटे तोरा उसे की मतलब रे अरे एक- हाँ? एक तोरा घर में झाके दै छियो अरे हमरा घर में केले जेबै झाँक सब तऽ देखै छै सब देखै छै ने सबके बदनामी हेतै जे ने बोलते ओकरा कपार फोड़ देबे खाली जाही ना ओकरा से लड़िया विक्रमा से दो ना लड़ गया विक्रमा से लड़ही ने जाय माते त लड़े लेबे लड़े लेबे रे छियो जो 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 देखै छियो लड़ लेबै कते लड़ ले छै देख ले रे बौआ रे तोहर मौगी रे ई पुतहु ने हमर छै रे रे ई तऽ बिरनी नहि जे छै से नचैने छौ छोटका छौड़ाके कखनो नहि देखऽ चाहै छै। हाँ कखनो नहि कहै छौ जे देओर छियै ने हमरा देखऽ चाहै छै कल्ला के रति खाय लए देतै के पी लए भरि दिन मौगी एका दीपनी नेसने बुलै छै ककरा अङ्गना जाइ छै कि कतऽ कोन खेत खरिहान जाइ छै कतऽ जाइ छै नहि जाइ छै नहि मानै छौ रे रे दिल्ली लऽ गेलै तऽ दिल्लियोमे नाव बजा कऽ अयलहुँ एतौ जे छै से नाव बजबै छौ केना हम रहम से नहि जानि ठीक छै रख हैया अयलहुँ ककर फोन केकर फोन छै हमरा बेटाके फोन छलै ई पहिले कहू जे सौंसे जे भेल बोलै छियै लोक नीक कहै छै गे मौगी ना के बेजाय कहै छै आँय? के बेजाय कहै छै तऽ कतऽ जे छै से तू ककर भेल कोठी बोलै में से छी? धान ढार के लैली एक काम कर एते तोरा अथी छौ आ तू हमरा बेटाके छोड़ि दे आ जो माय बाप लगे ओतऽ जे छै से दीप ने से बोली हाँ बेटा के हाँ ए बेटा के एकरा छोड़ दै छी फ्री फोन ए तब पूरा जे छै से एनाही रह एक दीप जे छै से 12 घाट पानि पीने बोल बुझली जे हो मान मर्यादा रहे हमरा घरवला के सबटा ई जे छै से मिट्टी मिल देलक आ जन्ने जाइ छै तन्ने लालमुनिया अहीँके पुतहु छी कि आओर केकरो छै किया कतहु जे छै से भेल बोलैया समाज लोग ना हंसी लेल जनमल छी आइ ओकरा काल ओकरा अपना दामन में झाँके नहीं देखलक समाज लोग देखलक समाज लोग हंसी ले ने जाइ छै कहै छै पंचे भगवान छै समाज तऽ एगो एहन भगवान छै जे उजरल एकरा घर तऽ के घिउरा बसा दै छै। बैगन बुझाइ की कहै छै समाजे आन दै छै झोरा में रख के पेटिया पर से जे हट हटिया पर से के तरकारी बजर वएह आन खसे, दै छै बाप रे बाप ओहि नक भेमा के आगि लगतै कहै छी। जे एहन जे छै से छुलैया कहै जाइ छै मुँह सम्हार के बाजल न तऽ बिसरि जेबनि कि हमर सास छथि गे कथी तोरा जे छै से कमी भेल छौ जे तू बिसरि जेबही तू हमरा कमी भेल छै हिनका तरवा तर में रहै छी तरवा तर धछिया मौगी बाप रे बाप केकरो जे छै से एते हमरा भाइ जतऽ मन नहि होय ततऽ राखो जाय। देखलहुँ हन एहन मौगी के नहि देखलहुँ जतऽ मन होय ततऽ जायब तू एते नहि चलऽ देबो सास ए, की नहि करबै? चलऽ देबो की तू जे करबै? छै से गे कतऽ गेलो गे कतऽ गेलो गे छम चिकनी तोरा की भेलो सुझाइ नहि छौ एतऽ मुंड हमरा आइ खराब हो कह दे छौ की घर से भेलै? निकाल घर से निकाल ई मौगी के की भेलै गे जे जे के डर छलो ओहे डर होलो की भेलै रे खोलि के बता नहि रे हमर माथा तक अपने सन कऽ लिअ चल एतऽ सुनबे जा। तऽ पागल हो जेबे बता खोलि के बता मुंड हमर खराब हो कह दे एतऽ ठाढ़ हो की भेलै बता नेंगरा काका के अथी बेटा न हो हाँ। हमर दोस्त पूरा गांव में वैसे वैसे भी शोर हो आ देखी उ तेने आगे मौगी कथी जे कहै छै? इधर सुनना पहले इधर सुनना दुनिया के बोल? फदका हमरा सुनबे विक्रमा ना हो विक्रमा पुरवारी टोल वाला हाँ ये भौजी ओकरा से फसल हो ओकरा से हौ दैबा हौ दैबा तो हमरा घर में नहीं रहे हो गे मैया गे फेर कहि दै मैया छी मुँह सम्हार के बाजू। आ, चुप आप तो आप चुप रह कह दे छो हम नहि जानै घर से निकाल, हम छलियै नहि कुछ जे बोलबै। मौगी तें जे छै से घर से फिरा रहै छै आ गुल्ली डंटा गुल्ली डंटा गुल्ली डंटा आ हमरा बेटा के पीठ पीछे जे छै छुरा भोकै छलै गे- तें गेली दिल्ली तऽ 4 दिन 5 दिन फिरा रहली ओतौ केकरो कोनो छोरा मुनसा के सेट कऽ लेने हेतै। आप कुछ नहीं हम माने वाला छ आप घर से निकालबो आज तक पता चल जब तक गेल हमर सैन नहीं होती तब तक घर से नहीं निकल कथी घर से चाहे नहीं हदो। हमर घर है घर हमरा हमर जब है। जब मन होती तब तक रखबै तोरे तोरे गोल जेना खेलो तऽ तेना कहै छै तू हमर जे छै घर से हाँ, तोर मौगी छियौ हम एक काम कर हमर मौगी तू की चलि जो चुपचाप जे छै से गई गई जानमालबा डाही हम नहि सोचै छलियै जे तू एहन एक करम के निकलबी जो केना विक्रमा ऐठ के बोले छलो ऐठ के केना बोले छलो ओ डूबि टट्टी के मरि बात जो, डूबि के मरि कते जो। के जे छै से बहु बेटी के खराब कऽ देलकै कते के जे छै से रे, बसल घर के जे उजाड़ि दोसरा देलकै के किया गाड़ी दै छी जब अपने न हो ठीक तऽ दोसरा के केला गाड़ी देबी एक हैं काम कर हमरा बेटा के जिंदगी से चलि जो जो नहि, निकाल ओकरा हम। घर देखली आ हमर बेटा में कथी कमी रहि गेल कि रंग के रूप के कि कि देह के कि दशा के कथी तोरा कमी करै छलौ कपड़ा लत्ता जखन जे कहै छली छोरा पूरा करते करै छलौ जे जे बचपने से छिना रहते तऽ कथी अथी कथो हैं सही कहै छी तू चुप रे चुप रे बाप रे बाप के दैया नाम के कथा दैया है नाम घिना के रखि देलको नहीं अथी बाप लगे चल हम जाल खा और टेम्पू पकड़ा दै छी गलती भऽ गेलै हमरा से कोई माफी ताफी नहीं होई अगलो बार ऐसा ही कल को छना जे दिल्ली में 5 दिन गायब छलो रे कल को चुप माय रे। के हमने अब माय अब नहीं कुछ गलती गलती उलती कर नहीं हेतौ निकल हमरा घर से माफ कर दे तुम्हें अब नहीं होते आ देख माय अगर अगला माफ से कैली आगे त देख कदम रखबे नहीं रे कर चुप नहीं रे तते ने हल्ला कर छै सौंसे गांव के लोग जमा कऽ ले आँय कहै छै हम इज्जत बोले छु मोला त इज्जत लगे ला। आ बोले पेट- छु पेटू एते मरा दिन जे पेट बेइज्जत ला। करे छलो तोरा नहीं लगे छलो रे चुप नहीं रे हम कहै छै बहि नामी गेल मोरा नाम ला पेटू मरा पेट ला कहै छौ जे तू चुपचाप चलि जो तू बाप लगे आ दोसर जैसे कहिया बाप के बियाह कर ले अपना बेटा के दोसर बियाह कर लेबे तू अपना भागि घर गेल छलियै मैं एगो गलती ककरो माफ कर दिए के चाही ई पहिले कह कनी हमरा से गलती भेलै जे हम जे एते कहि रहल छलियै तऽ तू हमरो दबार छै तें हमरा बेटा के नहि देखऽ चाहै छलै हमर मती मारल छलियै फेर मिले लग जेबै कहियो नहि बाप रे बाप जाओ घर जाओ जो रे छोरा जो एकरा अगर घर में रखबे तऽ हम नहीं रहबो घर में कह दे छो माय के चुप रे चकठवा हां तऽ रख अपन पुतौ के रख हम नहीं आब घर में कहियो नहीं अबो जो रे टुनकी बा बाप रे बाप ई ई ई हथी बात और ने कुछो गुदानै छै।